मिथिलाक साहित्यकार सबमे शिखर पुरुष आ मैथिली एवं संस्कृतक वरेण्य विद्वान पंडित गोविंद झा अपन नश्वर देह त्याग अनंत यात्रा पर विदा भऽ गेलाह। ओ बीतल राति अर्थात 18 अक्टूबर के राति 10:30 बजे पटना स्थित अपन आवास पर अंतिम सांस लेलनि। ओ 102 वर्षक छलाह आ अंतिम समय धरि सामाजिक संजाल पर सक्रिय रहैत लगातार लेखन कऽ रहल छलाह। पंडित गोविंद झाक जन्म 10 अक्टूबर 1923 के मिथिला प्रक्षेत्रक मधुबनी जिलाक सरसोपाही परिसरक इसहपुर गांव में भेल छल। यद्यपि टिप्पणी में हिनक जन्मतिथि 24 अप्रैल 1922 अंकित अछि। अत्यंत संभ्रांत एवं विद्वान सँ भरल पुरल गांव में हिनक पैतृक परिवार सेहो संस्कृत वाङ्मय में पूर्णतः रचल बसल परिवार छल। पंडित गोविंद झाक पिता महावैयाकरण पंडित दीनबंधु झा स्वयं सेहो संस्कृतक आ मैथिलीक पारगामी विद्वान मानल जाइत छलाह। हुनक पैतृक परिसरक मिथिलाक शिक्षा एवं साहित्य संस्कृति में उल्लेखनीय योगदान अछि। गोविंद झा अपन प्रारंभिक शिक्षा अपन गामे में पूर्ण कयलनि। तकरा बाद व्याकरणाचार्य, साहित्य रत्न, साहित्याचार्य, वेदाचार्य आदि परीक्षा पास कयलनि। एहि क्रम में ओ हिंदी, अंग्रेजी, प्राकृत, बांग्ला, उर्दू, असमिया, नेपाली आदि भाषा सभक सेहो विधिवत अध्ययन कयलनि। अध्ययनक संग संग पंडित झा अपन परिवारक भरण पोषण हेतु आजीविका सेहो शुरू कऽ देने छलाह आ तकर शुरुआत 1950 में न्यूज पेपर्स एंड पब्लिकेशन पटनाक संग शब्दकोश सहायक के रूप में केने रहै। पछाति 1951 सँ 1978 धरि ओ बिहार सरकारक राजभाषा पदाधिकारी के रूप में अपन सेवा देलनि। तकरा बाद 1978 सँ 1985 धरि ओ बिहार सरकारक मैथिली अकादमी पटनाक उपनिदेशक सेहो रहलाह आ एतहिसँ ओ सेवानिवृत्ति सेहो लेलनि। सेवानिवृत्तिक बादो पंडित झा वर्ष 1988 धरि सुलभ इंटरनेशनल पटना दिल्लीक लेल पुस्तक आरक्षकक पद के सुशोभित कयलनि। एहिसँ फराक जब पंडित गोविंद झाक रचना संसार दिस नजरि खिराबी तऽ हुनक 102 वर्षक जीवन काल में 75 वर्षसँ बेसी लेखन काल रहल। ओ 3 गोट उपन्यास, 3 गोट कथा संग्रह, 7 गोट नाटक, 1टा कविता संग्रह, 6टा आलोचनात्मक निबंध संग्रह, 2टा जीवनी विनिबंध, 13 गोट भाषा ग्रंथ, 4टा कोश ग्रंथ, 8टा संपादित ग्रंथ, 8टा अनुवाद सहित bibliography of Indian literature Maithili प्रभाग आ इनसाइक्लोपीडिया ऑफ इंडियन लिटरेचरक निर्माण में सेहो अपन योगदान कयलनि। एहि तरहे ओ एखन धरि लगभग 7 दर्जनसँ बेसी पोथीक रचना कयलनि। ओ अपन आत्मकथा जन्म अवधि हम सेहो लिखलनि। अपन साहित्य लेखन में गोविंद झाक कथा, कविता, नाटक आदि रचना में समकालीन मिथिलाक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कुरीति पाखंड सबके अत्यंत निर्ममताक संग उजागर कयलनि। उपन्यास लेखन में मिथिलाक इतिहासक प्रसिद्ध नायक सबके स्थान देलनि। इतिहास लेखनक एहि शैली में ओ सदैव अनुसंधान परक एवं विज्ञान सम्मत लेखन के प्रश्रय देलनि। तहिना शब्दकोश निर्माणक क्रम में ओ मैथिली सहित हिंदी, अंग्रेजी, बांग्ला, नेपाली, अबहट, प्राकृत आदि भाषा सभक लेल सेहो प्रशंसनीय काज कयलनि। संपादनक क्रम में ओ मिथिला कर्मकांड, धर्मशास्त्र, इतिहास, साहित्य, काव्य आदि प्रभाग सब में अपन बौद्धिक क्षमता एवं परिपक्वता देखेलनि। एकर अतिरिक्त पंडित झा विद्यापति के विभिन्न आयाम के अपन अन्वेषण आ संपादन में पुनर्मूल्यांकन कयलनि। संगहि विद्यापति के मैथिली गीत सभक संकलन, संपादन, पुनर्मूल्यांकन आदि काज सब ओ सेहो केने छथि, जाहिमे मिथिलाक विद्यापति कालीन समाजक विस्तृत अध्ययन प्रस्तुत कयल गेल अछि। जनतब दी जे पंडित गोविंद झा के साहित्य रंगमंच क्षेत्र में मारिते रास महत्वपूर्ण पुरस्कार सम्मान प्राप्त भेल अछि, जाहिमे वर्ष 1993 में साहित्य अकादमी पुरस्कार, यह वर्ष साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार, एहिसँ पहिने 1988 में कामिल बुलके पुरस्कार, 2001 में ग्रियर्सन पुरस्कार, 2005 में प्रबोध साहित्य सम्मान आ ताहिसँ पहिने 1989 में चेतना समिति सम्मान आ वर्ष 2019 में ज्योतिरीश्वर रंगसिर सम्मान आ विशंभर साहित्य सम्मान आदि प्रमुख है। पंडित गोविंद झा के इहलोक गेलासँ मैथिली साहित्य के अपूर्णीय क्षेत्र भेल अछि। हिनक निधनसँ सगर साहित्य समाज शोकाकुल अछि। मैथिली मीडिया हाउस दिससँ सेहो एहि अक्षर पुरुषके नमन एवं श्रद्धांजलि।